डॉक्टर उक्टर लगा ना बियाह है हमर। ई उला बुकबा ठकले लकई पहिया। सीता बेटी कहै चलै मास्टर घर दादा बाई सीता बेटी बढ़िया लगल कहै चलै लई मास्टर घर बासा तई भए गेलै भैंसी चारा बाबा ठकले रुपैया भाइ गेल भैंसी चारा बाबा बढ़िया लगल रुपैया। सीता बेटी दुल्हा भेलै उलबुका ठकी लेला कै रुपैया। सीता बेटी के भैया पैर में जब पायल पेन्हबो बियाह के बाद कै रुपैया दू भर के बनेबै यदि अहाँके ककर फोन गे रुक तऽ फोन आयल है। हेलो, हाँ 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 लड्डुए बोलै छियै, कह ने। आँय गे कहिला गे समझा कऽ कही ने गे माय गे गे से केना तऽ हमरा घरे तऽ मारि कोन कर कुटुम्ब भरि गेल है। रे बा हम नहि एहन बात मानै छियौ रे। बियाहके दिन फिक्स भेला तऽ 10 दिना भऽ गेलै आ काल्हिएसँ हमरा घरे अपटन उपटन सुन लगै हमर कोनके लोक सुनै आयल है। टोला लोकके हम छै बजा लेने, हम नहि मानबै, हम नहि तो तोड़ै छियै। कथी नहि नहि हम तोड़बै तऽ तू तोड़ि देबह हौ? हौ ओना कैला कर, तोरे एक एगो बेटी छ? आँय हौ, मानि जा ने, गोर लगै छियौ जे कोइ नहि बुझतै, बरियाती हम दुइए गोरा रहबै। नहि बुझा गदियाके फोन काटि देलकै। गे माय, गे माय, गे काकी, गे काकी, गे फोन केलकै या लड़की के बाप। कैला कहे बालू जे ई लॉकडाउन में हमरा पुलिसवा मारतै, हम नहि बरियाती के गछै छियै, नहि लड़का के गछै छियै, कोइ नहि आबै जाउ, हम एहि लॉकडाउन में बियाह नहि करबै बेटी के। ओ बेटी पसीन कैने गे दैया, गे दैया, गे केना कर रहबो गे दीदी? गे सोचने छलियै खुशी खुशी बियाह कऽ लेबै, एते बड़के राजपाट सम्हारतै, आब ककरा लऽ कऽ रहबै? गे दैया, गे दैया, गे माय, गे माय। ओ नहि काना होबे करतै के। कैमरा वाला आओ, कैमरा। हेलो लड्डू जी, नमस्ते। हैं? अहाँ के बियाह टूटले, अहाँ के केना बुझाई है? हम छी गेलै भैंसी पानी में चैनल से पत्रकार इशिका। अहाँ के बियाह टूटले, अहाँ के केहन बुझाई, केहन मन बुझाई अहाँ के? चल लड़ सट की कहीं के हैं, तोरा पूरा नगर छोड़ के तोरा हमरे घर से छिया ला फिरे छी गाय। हम तो हैं? अहीं के अथी मन केहन बुझाय, बड़ चिकन उथर घर बुझाय। अच्छा, आरो आरो हैं, आरो कथी बुझातै? आरो ई लॉकडाउन में ओतऽ सुना बियाह होइ छलै, ताहिमे हमरा टूटि गेल, मन में दिल में चोट लागल है, ताहिमे अभी अहाँके केहन बुझाइया? तोहर बाप के कुघुराठी लागि गेलो, तोरा केहन बुझाइया? हैं, कह ना। नहि, हम सब अहाँ के जासूसी करै छली। किया कैमरामैन अहाँ के जासूसी करै छली, अहाँ के अतही छली। गला ना सतबर ना झाट ना, एकरा सुन के पत्रकार है कि कथी है, पढ़ लिखना रहेगा के एकरा बुद्धि देलकै? अहाँ सब देख सकै छी गेलै भैंसी पानी में चैनल से हम पत्रकार इशिका और लडुआ जी के द सेलिब्रिटी जी के अखन बियाह टूट गेलै लॉकडाउन के कारण से। उनका धक्का मार के दिल में उनकर ससुराल के लोग सब बियाह तोड़ देने है, तब पूछै छी उनका केना लागी है। आरो अहाँ कहू कि अहाँ के बियाह छट सानी फट सानी टूट गेलै, अहाँ के केहन आरो लगे, मन में केहन दुख है, कते अहाँ दुख व्यक्त करऽ चाहै छी, कहू। चुप रह, चुप रह। तो तो हमरा खोजाबै आबै छै? आँय बेटा खौकी के जनमल कहीं के एक नंबर के ई नगर नट ने कहे तक केना एलै या एखने हमरा आइ में मटिया तेल ढारला। आँय अखन जरा दिमाग जे सनकलौ कि ना तऽ गारि से हम लूटि लेबो। ओना होलिया देबो गारि से। ओना ककरो बियाह जे टूटि जाय तऽ ओना मन तऽ सनकबे करै है। आ ये ये कहू तऽ दिलवा में चोटावा काकी लागल। अहाँ कहू तऽ अहाँ सब अभी गीत गाबै छली ने बियाह के हाँ, लडुआ जी गीत के गाबै छलियै। तऽ मतलब अखन लडुआ जी बड़ खुश छलै। बड खुशी छलै। देखू तऽ जनता सब देखै छी अहाँ सब दर्शक सब, बेचारा लडुआ जी के मन में बड़ बड़का चोट भ गेलै। ब्रेकिंग न्यूज, सेलिब्रिटी लडुआ बड़े के न्यूज बारी कहू के ठिठिया जा तऽ सब ठिठिया सब हंसना बेइज्जती करै छै पत्रकार के। आँय हम लोग के बजेलिया हकार दादा का तोरा घरे नहीं एलौआ। ठिठियो जेकर रिपोर्ट खराब हो जाइ है महारानी, एकर रिपोर्ट खराब हो जाइ, एकरा चैनल में जाइते देरी गेलै भैंसी पानी में जतै कि एकरो अपन नाला में घुसियाबे। हमरा सबके जते भैंसी जकाँ बेसी आदमी मकाइ। हंसतै तेतबे चैनल चलतै, तेतबे नीक हेतै। नहीं कोई हंसती है, कोई नहीं हंसी है। ऐसा सुन के कोना गरोर मरोड़ के कोना चिबा के खाना जो धरे न ले एकरा। कोन भगवान एकरा जन्म देलकै? अब वो चैनल वाला के देह में बजर नहीं गिरलै जे एकरा मूर्ख अभी के पत्रकार बना देलकै। आँय लोग के देह में अपने आगि लागल है, बियाह टूटि गेलै या ये छोट मोट बात है, छोट मोट बात है। बहुत बड़का बात है, आँय? बहुत बड़का बात। आ तो कहिया से साड़ी पेन्ह लगले? यौ हमर तऽ लॉकडाउन में शादी भ गेलै ने, ओहि दिन आयल छली तऽ कुमारे छली। अब ई एकटा पत्रकार जे लव पड़ि गेलै हमर, हाँ। लव भेलै आ सोचली बियाह कऽ लै छी, धनिक मनिक छलै काला कलौटा तऽ हम बियाह कऽ लेलियै। यदि आगे अहाँके लव करे तो मेरे पुलिस पकड़ी है। तऽ लव करे में कोन पुलिस बा पकड़तै केला? या तऽ सुन न, सबटा हम रिपोर्ट कहबू, हम छियै बड़का कलाकार छी। हाँ हमरा नाम सब जानी, 4 गो गारि पढ़ै छियै। कोन तऽ कोन पूरा गा कोन कोन गारि पढ़ै छी जनता जानै चाही। तऽ जनता के हम कहबै पहिले कह, जेना तों पत्रकार संगे बियाह कैले तहिना हम तोहूँ हमरा जरे लव कर आ हमरा संगे बियाह कऽ ले आ तब हम सबटा तोरा कहब। हमर तऽ बियाह भऽ गेलै, मजाक किया करै छियै? तऽ बियाह भऽ गेल तऽ कथी भऽ गेल? लोके के बाजी खाइ है तऽ कथी दोबारा नहि खाइ है? हैं भुखले मरि जाइ। आयो बियाह कोन दाल भात के कर है से हम खाइ जे खा जेबै 10 बाजी तऽ कोन गारि पढ़ै छै? हमर गारि ओते अनूप है, एके बेर अबै है नेरी घड़ी बारी यतिया जकाँ दौड़ल अबै है। हैं तऽ काकी सब अहाँ सब कोन गीत गबै छलियै अखन? गाबै छलिया इसी का गारी न दै छी सोपारी मांगै छी, तोहर बहिनी कुमार हम अपन दिल मांगै छी। भेला my गे my. भैया डाक भगले कि ना भगले हमरा घर से? अखन तऽ हमरा मन सनकल है। सुनू ना, उठू या ना, तो भगले कि ना भगले धकर भी कह उठू ना। छोड़ के बैठ जाही हमरा घरे आबि कऽ। उठू ना की कानी। कहियो हमरा खाइ लिअ नहि पचा दैयौ, कतौ जाइ छी कोनो चैन भऽ कऽ निमन से पदबो नहि करै छी। हँसी देखै लागै छियै तोरा लडुआ सबके, जी के तोरा सबके गीत हँसी लहरै लागै। है तऽ हुनकर हाँ। कॉमेडी निकलै है, सेलिब्रिटी कॉमेडी निकले है तोरा सुन के हँसी लगै हो। हमरा तऽ पादल खाइ लए नहि पचा दैया। हँ लोक के चैन से पदनाइयो मुश्किल कऽ देबऽ गे, तोरा बड़ हँसी लगै रे। बाजू ना, नीक लागै है। देखै छी, देखै छियै एकरा मारले ना जब केहन केतना हमर खानदान के छबै। हँ जब आगे निकाल हमरा घरे से निकाल। तऽ अहाँ सब देखै छी गेलै भैंसी पानी में चैनल सँ लडुआ जी के सेलिब्रिटी जी के जिनकर बियाह टूटि गेल फटाक सनी। हाँ टूटि गेलै, तन दबर टूटि गेलै, मर गेलै लड़की वाला। तोरा कथी फुराई? हम करी तैयो नहीं करी तैयो तोरा बाऊ के जाओ कथी? हैं तोरा बाऊ हमरा धोआ देने छला? हैं तोहर बाऊ हमरा बेटी देने छला बियाह हला? हैं चरसा बिगाड़ देबो सुतनिया। बात सुनू ना। कथी? हाँ अहाँके हम मदद करऽ चाहै छी, बुझलियै? हमरा केहन मदद कर? अहाँके हम ई मदद करबै कि अखन चैनल में हमरा सबके सब गोरा देखै है। हाँ। यदि अहाँ सबके कोनो योग्य लड़की मिलत लडुआ जी के लागी तऽ जरूर हमरा सबके संपर्क करब। मोबाइल नंबर है 98 096 96 96 96। ठीक है, धन्यवाद। देखलिए हम अहाँके मदद नहीं केलिए। तऽ लड़की औतै एहिमे से? मैसेज आयल होतै, मैसेज एलै कथी हे सुन, कहलकै? सुनै जा जा, अब कैमरा वाला हो ऊपर कनिका कर न। हाँ सुनै जा जा, कहै छियो जा मुँह में मार कथी लगबै छबै? हैं हमरा कोनो कंठ में भगवान आवाज नहि देने है। एहिमे बेसी हेतै। हाँ। Hello hello mic testing, hello hello hello. तऽ सुनै जा जा कहै छी, हाँ जे ककरो जे कोनो लड़की जे बढ़िया होतै बियाह दान करऽ वाला तऽ पठैया। हाँ हाँ गै एगो छलैया केहन बाप के बेटी, बियाह के दिन फिक्स कऽ देलकै आ लॉकडाउन चलते भागि गेलै, घर चलि गेलै। ओहि बोंगा बेटी के तऽ निकलऽ नहि देबै। ठीक भऽ गेलै, भऽ गेलै, गारि नहि पड़ऽ के। ओना गारि पड़बै तऽ जे लड़की एतै सेहो नहि एतै। सबके तऽ गारि नहि पड़तै, तोरा गारि पड़तै। तू हठ घड़ी चलि अबै छै, पहिले पता लगो तऽ हेतै हेतै। ल धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद अपना सबके काकी से, बहुत बहुत धन्यवाद। टेंशन नहीं ले, सब ठीक हो जेतै। लड़की के नाते हम तऽ गलती